कहाँ गया है पता नहीं है। बोला था कि घर जाना है, मम्मी के घर जाना है, अब तक नहीं आया है। शाम हो जाएगा तब आएगा। है तोरा खाली भोरे भोरे कथी तांडव करै छै, चिल्लाइत रहै छै। तो तांडव नहीं कर रहे थे, मतलब से बोला था तू कि काम करै छी कि पहिले ई बतो कि तू काम ही कर रही थी मैं और केकरा क्या से कर तू बतिया छी, केकरा कहै छी? रही थी? मैं खुद से ही बातें कर रही थी और किससे बातें करूंगी, कोई होगा जब आदमी ना। अकेले कहूँ बात करे? हाँ। मैं ये बोल रही थी कि मुझे घर मम्मी के घर जाना था, तो अब तक कहाँ गायब थे? गेल छलियै काम से आ तोरा अच्छा 2-3 महीना से मम्मी के घर नहीं गई हो, तो थोड़ा देखने के लिए जाना पड़ेगा, मम्मी का तबीयत ठीक है कि नहीं है। है फोन जाने का घर मन कर रहा है, उधर घर उर थोड़ा घूम के आओ, मम्मी को देख के आओ। हमरा मत सीखो, कह दै छी, समझली? तोरा खाली बार बार नहीं रे खाली जाके मन करे। बार बार कहाँ, 2 महीने 3 महीने के बाद जा रहे हो, तो बार बार कहाँ? तोरा दूसरा महीना पहले ले गेल छलो ना? दूसरा महीना हम हाँ? गए नहीं है। दूसरा महीना लेके गए थे तो अपने चाची के घर लेके गए थे। हम ही तोरा पहुँचावे पता वाला हमरे मालूम नहीं। तो हम मम्मी के घर नहीं गए देख थे ना। माना तोरा ज्यादा नहरा के जे शौक हो गेलो ना। तो क्या करोगे तुम ज्यादा नहरा के शौक हो गेलो? तू बियाह क्यों? का- मैं कहाँ नहीं जाने का हक नहीं है क्या मुझे? मायका नहीं, सब मायका जाए, जाने का नहरा हक सब नहीं है। जाए, माय बाप लन सब जाए। मैं 3-4 महीने के बाद जा रही हूँ तो जाने का हक नहीं है? खाली धीरे बोल, समझ ले? माय बाप तोरा बियाह केला कल को हमरा से मानी खाली क्यों? बार बार नहीं रे आवे लेल, खाली बार बार नहीं रे जाए लेल। हाँ बार बार नहीं जा रही हूँ। हमरा से फोन बियाह होलो करके तो पूछो हमरा तो बार बार नहीं जा रही कि क्या कर रही हो नहीं कर रही हो। तू जा तो हमरा पूछो। 1 महीना से पूछो। पागल कऽ के रख देली। 1 महीना से तुम्हें नहीं आ जाती, 4-5 महीने से तुम्हें जब क्या आवे छे तो खाली मम्मी नहीं रे के के घर नाम। चलो, मम्मी के खाए ला घर आवे छे चलो। तो नहीं रे कम के से कम नाम। छोड़ के तो आ जाते, कम से कम एक दिन के लिए सही, शाम सुबह लेके जाते तो शाम को लौट के आ जाते ना। आ हियाँ तोहर बाप काम करत हो, तू जे चल जेबी हाँ, त क्या काम करते? हाँ? खाना ही ना घर में बनाना के है? होता है। भैया भौजी अपना नहीं खाना ही बनाना होता है ना, और किसके लिए बनाना होता है? वो अपना नहीं रह घर में के कोई है करे वाला? तू जे वो चल जेबी। नैहर जा सकती है, मैं नहीं जा सकती। तू अगला महीना में गेल छली तो उ छले मैं ना। अगला महीने में गई थी क्या? दूसरा वही गए थे अगले महीने में। दूसरा महीना में तोरा ले गेल छले तो उ छले। 4 महीने से मैं नहीं गई, कौन सा ख्याल देख में हमरा तुम हल्ला डूबे चिल्ला हुए हो? मत कर। अभी भैया भाभी घर में ना है, मम्मी पापा ना है, तो घर कल में वो के- लोग आ रहे हैं ना। हम जे काम पे जाए कल छियै, वो लोग आ रहे हैं ना, कोई तब तो तो जा सकती हूँ मैं। आबे दही तब पहुँचा देबो, समझली? ज्यादा आए ताए नहीं कर। यहाँ पर तू जे चल जेबी तब खाना हमरा के बना के देते? मुझे नहीं पता, मैं खाना नहीं बनाऊंगी जब तक मुझे छोड़ने के लिए नहीं जाओगे मम्मी के घर। एके टा जीत पे मंग गया, एके टा ये जीत पे के खाली ये अथी। के चीज नहीं कर रही हूँ मैं। खाली नहिरा, खाली नहिरा, बाप का अथी मान दान करे हो। 1 रुपया तो जुड़बे नहीं करे हो, दे, आ, राखि 1 लाओ रुपये तो। जुड़बे नहीं करे, 1 रुपये किस चीज के लिए जोड़ के देगा? हाँ? आ, खाली माइये पर गोवा किस चीज के लिए 1 रुपये जोड़ देगा ये तो बताओ। शादी के टाइम में जो देना था दे दिया, और कौन सा क्या चाहते हो तुम? तो तू कि हर रोज गुलामी करते रहे तुम्हारा, कि तुम बात। पैसा देते रहे तो बैठ के आराम से खाए। तो तू ये किया चाहता है। तो तू किया नहिरा के खाली नाम लै छी, हाँ? क्यों ना नैहर का नाम बियाह लूं? कऽ के एली ससुरा की तू क्यों नहिरा ना जाबी? नैहर का नाम लूं? कि नैहर को भूल जाने के लिए कह रहे हो तुम? तोरा के कहे भूलेला? के कहे भूलेला? तुम तो कह रहे हो। तू ज्यादा अब चढ़े बोल मुझे रहे कुछ हो। नहीं सुना, मुझे ले चलो मम्मी के घर। पहले ही बात तो खाना बनाई थी? नहीं बनाया हो खाना। तोरा की मन में हो? मुझे मम्मी के घर जाना है। तोरा नहीं ले जेबो तो खाना तू नहीं बनेबी? मम्मी के घर जाना है मुझे। तोरा कह देली मम्मी के ले घर जेबो, जाना। ले जेबो, ले कब ले जाओगे? कब कब? भैया भाभी के आवे दही। कल आ रहे वो लोग। कल आ जाओ तो हम परसों ले जेबो, परसों समझली? नहीं, मुझे कल ही आ जा। जाना है। हंसी खुशी से घर में मुझे रह। कल ही जाना है, शाम हो चुका है इसमें, और मुझे कोई बहस नहीं करना। कल वो लोग सुबह आ रहे हैं। इतने जरूरी है तोर काम? हाँ। हाँ जाना जरूरी है मेरा। दिमाग हमरा खराब मत कर, कह दे छु। क्या करोगे तुम? क्या करोगे? मार खाली के हर रोज खाली मारने पीटने का धमकी देते रहो। मैं क्या जाऊँ तो मारने पीटने का धमकी एक्के देते दिन के लगता मारने है कि तोरा मैं नैहरा तो के याद हम भुला देबो, गाँव ही समझली? छोड़ के जा रही हूँ हमेशा के लिए। खाली तांडव घर में आ, सुबह आब शाम आब, खाली साला थैक मार के आवे छी तो पानियो ला नहीं पूछता, खाली नहीं नैहरा, पूछेंगे खाली पानी नैहरा, के लिए। खाली नैहरा। नहीं पूछूंगे पानी के लिए तुम्हें, पूछ नहीं तुम तो वो भी उसके भी लायक नहीं कि तुम पानी पूछा जाए। अच्छा। जब भी तुम्हें बोलो कि खा घूमने माई के यहाँ जाना है, कुछ काम है, उसके लिए भी राजी नहीं होते हो। ना ही ढंग से काम करने के लिए आते हो तो काम का कोई पता ही नहीं कितने बजे आना है नहीं आना है। तो जखनी छुट्टी मिलते जब तखनी भी ना। जब बोलेंगे कि माई के यहाँ जाना था तो तुम लेट से आओगे। है ज्यादा हमरा बकतूती नहीं कर, करे छो। मुझे भी तुम्हारे साथ कोई बहस नहीं करनी। नैहरा के जे भूत जे चढ़ल न उतार देबो, हम कहै छौ ना ले देबो तो ले देबो, आ खाली एकेटा बात के जिद मत कर। अच्छा तो 2-3 महीना से 4 महीना से देख, बोल ही रहा है कि ले हाँ। जाओगी ले जाओगी। हमार बात सुन, तोरा हम ले देबो, भैया भाभी आबे हम तोरा ले देबो। तो अभी वो लोग कल आ रहे हैं। हाँ काल्हि आबे हम तोरा परसों ले जेबो, समझली? पक्का? हमरा भूख लागल, प्रेम से कहै छौ नैहरा हम ले जेबो, खाना पीना बनो आ रह, आ कल ले जाओगे ना? कहाँ काट करके कल ले जाओगे ना? तोरा बोली सुन के की कहे पड़ोसी जे पड़ोसी क्या कहेगा? नामा भौजी वो तो कहेगा ही, नहीं लेके जाओगे तो क्या बोलेगा है ही। को केहन केहन किसका मर्द होता है कि तुम मैं के जाने से रोकता है? केहन कौन मौगी मर्द से है? अहाँ बियाह कऽ लेलियै, एहने मिलल? क्यों? खाली दिन राति उसके यहाँ जाके हर रोज पड़ा रहते हो तुम? ए परा हम रास्ता से जाइ नहीं छियै नहीं तऽ ओहि भौजी उसके हमरा साथ बोले हमेशा तुम पड़ा हुआ रहते हो उसके घर में जाके, जो तुम्हें हर रोज सुनाई देता है? जे तांडव जे दिन राति करै छी तऽ ओ बगल वाली नहि सुने है? हाँ? बगल वाली सुन नहीं देता है उसको। इतना ऊंचा आवाज में मैं बात नहीं कर रही जो वो जो पड़ोसन जाके सुन लेगी। कल्ला तऽ एहन जोर हो कि पूरा गाँव। क्यों, मैं भी तो बाहर जाते रही, तुम मुझे कहाँ पर बोलता है? तुम्हें क्यों बोलता तोरा तोरा से तऽ डरैत होतो, समझली? है? जा यहाँ से, मुझे तुमसे कोई बात नहीं हाँ करनी। ले देबो दादा।